धीरे चले ससुर गलिया दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया ससुर गलिया हे भैसुर गलिया दुल्हन सासु से बोलाबै मधुर बोलिया दुल्हन सासु से बोलाबै मधुर बोलिया। ये भौजी हाँ। अहाँ तऽ जेना हमर बाँहि पकड़ने छी जेना लगे अहाँ हमर घरे वाली छी। तो ई कोन बात भेलै यौ? अरे जब तक कुमार छली तब तक अहाँ के हम छेली देवर छली, आब तऽ हमर घर वाली अपने बाँहि पकड़े वाली भऽ गेल हम। आँय तऽ अहाँ केला भरि पाँजा के हमर बाँहि के धेने छी? एक आइए भर तऽ बाँहि अहाँ के धरब, फेर तऽ हाँ। अहाँ हुनकरे भऽ जेबै यौ। ओहे ना, आइ के बाद हमर आइयो इहे भर तऽ बाँहि कम से कम धरतै, बाँहि धरत। हम हिनकर बाँहि धरबै आ ई हमर बाँहि धरतै। ओ तऽ दुनिया के रीते है। तब एना जब ई हाँ। पकड़ने छी हमर घर वाली के कहीं शक भऽ जेतै तब? किया शक होतै? ओते भऽ जाइए से फसल है। अगर एना नहि करू। अगर समझदार होत कनिया तऽ बुझ जेतै कि देवर भौजाई के प्यार हाँ, है। शक नहीं करब, ई देवर भाभी के प्यार है। की बुरा नहीं मानब। किया कनिया बुरा नहि मानब? बुझतै, कनिया बुझतै। चल घर चल। चलो। एले शोभा के लगना शोभे हो शोभे, एले शोभा के लगना शोभे हो शोभे। चलू ना घर चलू ना कर। देखिए आब तो अहाँ सब कतऽ जाइ छियै घर में? की यौ अभिये मन छटपटा गेल? मन नहीं छटपटा गेल, आब अहाँ सब एतऽ तक पहुँचा देली भऽ गेली, आब आगे के काम हम खुदे कऽ लेब। की अहाँ आगे के काम करे दे? पहले हम करे देब तब न। अरे की करे जे पति पत्नी में जाके के काम करे सेहे ना करबै। अरे तऽ घर नहि जेतै लोक। हाँ? तऽ घर तू सब कथी ला जेबही? नहि जेतै कोइ घर, ओकरा घर में विध नहि होतै। तू जो ना, आब तू हम भौजी से बात हाँ, करै छी। तऽ हम घर में ठीक अपना छै, जा दियौ ना जाइ हमरा। छियौ। हाँ। और भौजी से बात। ठीक। सुनली? की? अरे भौजी, एकटा बात अहाँ से हमरा पूछे के छै। हाँ, पूछू ना। सोहाग रात केना केना मनबै है, की की करे पड़े है? की की करे है? हाँ, अहाँ तऽ मनेने होबै ने भैया के साथे? हाँ, हम तऽ मनेली। तऽ कहू ने। मनेली तऽ एहन मनेली जे हम की कहू, हम तऽ पहिले से बुझै छली कि केना मनबै, लेकिन अहाँ बैठ जाउ ने, पलंग पर बैठ जाउ ने। अहाँके भैया आयल बुझलियै, हाँ। दूध पी के आ चलि गेल ओने के सुतै। तऽ अहाँके सोहाग तऽ नहि मनल? नहि, लेकिन हम बता दै छी अहाँ केना के मनेबै। बताउ ने, कहबै तब ने। हाँ, हे सुनू ने, हम एक गिलास दूध लऽ के आयब। माय तऽ अहाँके नहि ने लायब, हमही ने लायब। हाँ, अहाँ हम लेब। हो जाइ छी तऽ। हाँ, हाँ। एक गिलास दूध ला के देब, ओकर प्लेटमे मिठाइ ला के देब, बुझलियै? अच्छा, मिठाइ दूध छोड़ू, अहाँ- दूध दूध अहाँ पी लेब हाँ। आ मिठाइ ओकरा खिला देब। अच्छा। हाँ, आ तकर बाद आगे के तऽ अहाँ गपके बुझले हैत। नहि बुझले भौजी, बता देना आगे के फेर की सब करबी, केना केना करबी, हमरा बताउ ने। हाँ, नहि से तऽ बता अनटरेंड देब। रहैत करबै तऽ की कहतै हमर कनिया जे देखियौ कोनो लुइरे बुद्धि नहि है एकरा लड़का के। पहिले टीका हटा देब। अच्छा। हाँ, तब नथिया, नथिया तऽ पेनले है नहि अहाँ? नहि, नथिया नहि हाँ। पहिनने। हाँ, गला में के हार खोल के राखि देबै। अच्छा। ताकि डिस्टर्ब नहि करे। हाँ, हाँ। तकर बाद साड़ी हटेबै। केना के कहू, हमरा लाज होइए, जाउ हम नहि कहब। बाप रे, कहू ने भौजी, कोनो दोसर आदमी छी, हम दियोर छी ना। हाँ, तऽ सुनियौ ने, तकर बाद साड़ी हटा देबै। अच्छा। बुझलियै? तकर बाद ब्लाउज खोलि देबै। अच्छा। बुझलियै? तकर आब हम नहि कहब यौ। ऐसे ओहिके बाद की करबै बाजू ने? उठा के पटक देबै? हाँ, एक पटकबै तऽ हड्डी कुड्डी टूटि अच्छा जेतै। अच्छा, पटकबै यानी आराम की? से सुता देबै। हाँ। आ तकर बाद? तऽ हम केना कहू अहाँके यौ, अहाँ ऊपर से, ऊपर से चढ़ि जेबै? चढ़ि जेबै, पहिले दुलार अलार करबै। अच्छा। एने पप्पी, एने पप्पी, एने पप्पी लेबै। ओ। हाँ, कि कसाई जकाँ पहिले कूदि जेबै ओकरा देह पर। नहि नहि नहि, ठीके कहै छी भौजी। तऽ ठीक है, जाइ छी हम। की हमरा ई सब टिप्स दऽ देली, हमरा तऽ मालूमे नहि छलै, तऽ कही तऽ हमर कनिया जे लड़का बुड़बक है। हाँ, हे सुनू ने, की? अहाँ एने जाउ सोहाग रात मनाबे। हाँ। हम अपना घरवला लग जाइ छी, अहाँके जाउ ने। भैया लग। अहाँके तऽ भैयाके सब फुर्सते नहि रहै, जाउ। तऽ की आब तऽ बियाह भऽ गेलै, छुटकारा भऽ गेलै, निपटारा भऽ गेलै, बुझलियै? हाँ, हाँ, तऽ आब किया नहि? कोन काम देखै छियै, बियाह के दिन बियाह के घर में कते काम भऽ जाइ है, आँय? से तऽ तऽ होबे हमरो करे। ने देह थाकि गेल है। से तऽ होबे करे। तब ठीक है भौजी, जाउ। हाँ। तऽ जाइ छी आब हम की। हाँ, ठीक है। हे जादे तंग आब नहि करबै कनियाके, जेहा कहत सेहा। ठीक ठीक। ठीक छै, जाउ। आइ अहाँ सोहाग रात मनाउ एम्हर, हमहूँ जाइ छी अपन घरवला जोरे सोहाग रात मनाबै। अरे बा, ई सुनू ना, ये शर्माय किया छियै? अरे हम अहाँके घरवाला छी, अहाँ हमर घरवाली छी। एकरा हटाउ ने। भौजी कहलकै कि सबसे पहिले एकरा हटा दै लए। जेना जेना भौजी कहलखिन स्वागत मनबे, तेनाहिते तेनाहिते हम मनेबै। अहाँ खाली चुपचाप रहू। हँ, एकरा हटाउ, एकरा हटा दियौ। तकर बाद कहलकै चल कथी दू, अहाँ एकरा हटैयौ। उठू। हँ, रुकि जाउ, कत्ता पर अथी फँसल छै। के छी? हम छी। अच्छा, आउ ना, आउ ना। देखियौ, लेकिन सही समय पर भौजी अहाँ चलि एली। हाँ। कथी है में? दूध? दूध पीलू ने। कनिया के मिठाई खिया दियौ। लिअ ना, खाउ ना। भऽ गेलै भौजी। लो जाओ। हाँ, आब नहि आब फेर दोबारा। ठीक छै। ठीक है, जाओ। जाओ जाओ जाओ। लगा लियौ अंदर से कुंडी। लगा दै छियै। आब दूध पिया देलकै हमर भौजी, देहमे ताकत भऽ गेलै आ बढ़िआँ से एकदम स्वागत मनेबै। लेट जाओ ना, लेट जाओ, सुति रहू ना, सुति रहू ना, सुति रहू ना। छोड़ू ने। सुतू ना। ई कथी करै छियै अहाँ? कुछो नहि करै छी। जे पति पत्नी करै है सोहारत मनमे, जेना जेना हमर भौजी सिखेलकै तेना तेना हम करै छी। सुतू ना। नहि, एना नहि करै छै स्वागत। अहाँ सुतियौ ने, हम बतबै छी ने। हमर भौजी कहै छै ने, नथिया आनि कऽ खाली दै छै। अहाँ सुतू ने। मागे मागे। हाय, हाय, चुप रह। बाप रे बाप, सुनते गांव घर के लोग सब, हमर माय सब सुनते, बहिन सब, तऽ की कहते जे चिचिया है कते छोरा जबरदस्ती करे है। हाय, पति पत्नी के लिए स्वागत भेल हल हमने करे। मागे एना केना छुबै छै? हे, मुंह बंद, मुंह बंद करू ना। हे। ना। केहन आदमी, पागल मूर्ख आदमी है कर। सुन ना, अरे सुनते माय सब तऽ की कहते, दीदी सब? अहाँ चुपचाप रहू। जेना जेना हम करै छी तेना तेना खाली हमरा करे दिअ। टांग सीधा करू। ना। टांग सीधा करू ना। सुन ना। मागे। सुन ना। की भेल? मागे। की भेल यौ? की भेलै? केना कानै छै रौ? कथी भेलै कनिया के? की भेल कनिया अहाँके? देखी के। की भेलै यौ, बाजू ने। कपड़ा लत्ता सबटा। अरे भौजी, अहाँ जे जेना जेना कहलियै छल, तेनाहिते तेनाहिते हम करे लगलियै। बुझाइ लड़की बुड़बक है, नहि कुछो बुझै है। जब पकड़े लगलियै कि चिचियाए लगै है। कनि अहाँ सिखा दियौ ने एकरा। की भेल? आँय? बुड़बक। केना कानै छी अहाँके? की भेल? हमे घर में ना रहो। किया? किया ना रहब? हमरा लगिन जायब। चले जाते ने। हमरा लगमे जायब? हाँ। अरे कथी कह देली? केना कोने कहै छै अहाँ लगमे जायब? ई हमर साड़ी आर खोल देलके। हमरा जतऽ ततऽ समझैयौ, छुए छै। समझैयौ, नहि हमरा। समझैयौ। पुनः बुढ़बा। माय जी, अहाँ जाउ, हम समझा दै छियै कनिया। मैं तू जो ना घर। अहाँ जाउ ने, हम आ समझा ठीक छै, दै हम छियै जाइ छी। कनिया। कनि बढ़िआँ से समझा दियौ। हाँ। धिया पुता है ना, नहि हाँ। बुझैए, बुझलियै? ना। आ समझा, सुन ना, ई अहाँके दियादनी लगती, बुझलियै? समझा दै छै तऽ गे अहाँ- मैं तू जो ना यहाँ हमे से। घर में ना रहब, हम आइ आर संगे रहब। अरे रुकू हमरा ना, संगे अहाँ रुकू ना। रहब, अहाँ हमरे लगमे, ओ तऽ चलि जेतै बाहर, अहाँ हमरे लगमे रहब। जा, की भेल कनिया, राजी भऽ गेल गै? हँ कनिया, आब राजी भऽ गेलै। कनिया, देखियौ, हमर देवरो हँसैया, बुझियौ। ओ पाइ देलकै, पाइ दे बाप रे देलकै। बाप, हे भगवान, हे। छोड़ा बताह छै, की कहै छी हमरा? देखियौ। देखियौ, देखियौ, कहै हे छी। नो कहीं खेल भेलै। आइयो बौआ, ससुराल में अहाँके ज्यादा खिया देलक की? की करबै भौजी? आँय? हवा बरसात के कोई रोक सके? हवा ठीके घाटे कहै छी, पूरा मछिया। हम ना रहब। नहि, सुन अरे हमरा कतऽ जाइ छी? सुन बैठू ना। माय, अहाँ जाउ। अच्छा सुनू ना, हम जाइ छी। कनि अहाँ कनिया के बढ़िया से समझा दियौ। समझा दै छियै। तू नहि एना करही। अरे हम मैं कथी करू? तू जो ना माय जी, भौजी से अहाँ बात जाउ ना। कर। हँ, तऽ हम जाइ छी। अहाँ बुझबे नहि सुनू करबै ना, माय जी। अहाँ हमरे लगमे रहबी, कमाइ लए बाहर चलि जेतै, बुझलियै? तऽ हमरे लगमे रहबै ना। हाँ। से कहू। आ रहू बढ़िया से। निकल ना तू। भौजी अब अहाँ एकरा हाँ। समझाइए हे बुझिए सुनू ने, सुनू ने, बैठू ने ऊपर पहिले चढ़ू आराम से चढ़ू। आ, थाकि गेल होबै पैर ऊपर करू ने। हँ हे देखियौ, हे गेट सटाउ। हे देखियौ अहाँ एना किया करै छियै? हमर भौजी कहलकै आबैत घुरती हम्म। से अहाँके दुल्हा सोहाग रात में जायत ने हम्म। तऽ अहाँके अहाँके मुँह देखाई देत, अहाँ मांगबै अहाँके जे चीज। की भऽ गेल? अहाँके जे चीज कमी हैत ने हम्म। अहाँ दुल्हा से मांगि लेब, बगैर बगैर गहना देने ना चाहे पैसा देने मुँह न देख देब। आ ई से ना देलका से नहीं पूछलक हमरा, हमर पूरा नुआ खोल के कुछो कुछो सुनू। करै छल हमरा साथी। सुनू बाप ने रे बाप, उ लोक ओहे सब सुनतै तऽ की कहतै? सुनू, लोक सब सुनतै तऽ बुराइ करत, बुझलियै? सुनू ने, ओ तऽ गहने तऽ दै छलक हन। नहीं तऽ? हमर चुनरी हटा देलकै, हमर माला हटा सुनू देलकै, ने। पीन खोल सबसे देलकै। गहना उहे ने भेलै, शरीर से सुनरी बढ़िके कोन गहना हटेलकै। भेलै? सुनू ने, कथी कथी हटेलक रहे? सबसे हमर देह पर से कपड़ा आर हटा देलकै। ई कपड़ा हटा के बनारसी साड़ी दोसर पेन्हाइत रहे, अहाँ बुझबे नहि करै छियै। ना उ ई साड़ी हटा ना लेने के रहे, उ साड़ी ना लेने रहे, हमरा ना ना कुछ छुए चले सौंसे। मुदा देखियौ ओने रखले। हे भौजी, शॉर्टकट में एकरा समझाओ ना, जल्दी समझा के जब तक सुनू, भाई तो हमर आब जेना जेना- आइ हमर मूड ऑफ भेल है, आइ हमर खुशी नहीं के नहीं बीच नहीं में हमर मूड ऑफ। अहाँ नहि गुस्सा करू। सुनू ने, अभी हम आब जाइ छी, आब एको बेर अहाँ चिल्लेबै ने तऽ हम नहि आब, केओ नहि आयत आब, बुझलियै? हमरा तऽ हे, जे जे समझा दियौ ने। कहत, जेना जेना कहत, बुझलियै? हमर देवर देखू, आइ के दिन में हमरा देवर के दिल नहि तोड़ू, कहि दै छी हम। ओना तऽ थकल हारल है, बियाह शादी के घर छलै, एने कलके ओने कलके खट खटनी है बेसी, आराम करऽ दियौ इनका, बुझलियै? आ जेना जेना ओ कहथिन तेना तेना अहाँ तऽ करब। अहाँ कहै छी ओकर दिल ना तोड़ले, तऽ हम आबे केलियै ने अभी अपना गाँव से, ओकर दिल हम ललियै ने कहाँ जे हम तो हम ना तोड़लियै ओकर दिल। ओ तऽ जखनी अहाँके सिन्दूर पड़ि गेल ने तखनी अहाँके दिल भऽ गेलै ओकर आ ओकर दिल भऽ गेल अहाँके, बुझलियै? आब हम शॉर्टकटमे समझाबै छी अहाँके, अहाँ ओते नहि घीच तीर करू। हमरो नींद लगल, औंघी लगल है हमरा, हमरो भैया देखै छियै कि क्यार पार रहै ओन्ने। अहाँ लेटू, अहाँके जेना जेना ओ कहत तेना तेना अहाँ करबै, बुझलियै? आ मुँह से आवाज एक दा नहि निकालबै, बुझलियै? आ देखियौ गानाके ढेरी लगा देत, मुँह देखाइए ने चाही अहाँके, देखियौ कते बड़का कतबो उपहार दर्द देत। उर्द करतै तऽ आवाज नहि मुँह से निकाल, बर्दाश्त हाँ। करके कोशिश कर। सुनलियै? केतनियो दर्द करत अहाँ बर्दाश्त ना करू। हमरा छेदल छै कान में, पहिले से पहिने छै, नाको में नहि दर्द करै छै। अच्छा छेद देत ने अहाँके? जब भौजी हम जाइ छी, हम बाहर से किली लगा हाँ, हम दे। लगा दै छी किल्ली, आ आबै से एको बेर मुँह से आवाज निकालब अहाँ। ठीक है, सुत बौआ। हाँ ठीक है, बाय।